नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटी के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मेयर के आलोचना केने बाद युवक के नियंत्रण में लेल गेल मुख्य प्रसंग सँ। सामाजिक सञ्जाल में जलेसर के मेयर के आलोचना केने आरोप में एक गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। महोत्तरी के जलेश्वर नगरपालिका 3 के 40 बरखक बद्रीनाथ झा के प्रहरी बृहस्पति दिन नियंत्रण में लेने छनि। ओ अपना विरुद्ध में सामाजिक सञ्जाल में लिखने कहैत जलेसर के मेयर सुरेश शाह सोनार देने जाहेरी के आधार में झा के नियंत्रण में लेल गेल महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता डीएसपी दिलीप कुमार गिरी जानकारी देलनि। हिनकर अनुसार नियंत्रण में रहल झा ऊपर साइबर अपराध कसूर मुद्दा चलायल गेल अछि। बृहस्पति दिन हिनका महोत्तरी जिला अदालत से हिरासत में राखब 5 दिन के म्याद थप कऽ कऽ अनुसंधान भऽ रहल महोत्तरी प्रहरी जानकारी देलक अछि। नियंत्रण में रहल झा सामाजिक सञ्जाल में स्थानीय स्तर में होइत आयल भ्रष्टाचार विकृति व्यक्ति के उजागर कऽ रहल अछि। मेयर के आलोचना केने आरोप में हिनका नियंत्रण में लेने बाद चौतरफी विरोध सेहो भऽ रहल अछि। जनकपुर धाम के आरती शाह मृत्यु प्रकरण में पूर्व पक्ष के लेल थाना में रहल हुनकर पति आ ससुर के उच्च अदालत जनकपुर के आदेश में रिहा कयल गेल अछि। उच्च अदालत जनकपुर के आदेश में पति मोती बाबू शाह आ ससुर मदन मोहन ब्याहुत सुढी साधारण तारीख में रिहा भेल छनि। मुख्य न्यायाधीश शारदा सुवेदी आ किरण कुमार पोखरेल के संयुक्त इजलास सँ पति आ ससुर के साधारण तारीख में छोड़ऽ आदेश देने अदालत के श्रेष्ठेदार खड़क राज अधिकारी जानकारी देलनि। गत जेठ 7 गते अपने घर जनकपुर धाम उपमहानगरपालिका 9 थापा चौक में मृत अवस्था में भेटल आरती के हत्या कयल गेल कहैत हिनकर नैहर पक्ष जाहेरी देने बाद प्रहरी आरती के पति मोती बाबू शाह आ ससुर मदन मोहन ब्याहुत सूढ़ी के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान केने छल। दुनू गोटे ऊपर अषाढ़ 1 गते जिला अदालत धनुषा में कर्तव्य जान मुदा सरकारी वकील के कार्यालय दर्ता केने छल तऽ यैह मुद्दा में अषाढ़ 5 गते जिला अदालत धनुषा दुनू के पूर्व पक्ष के लेल थुना में पठाबऽ आदेश सेहो देने छल। मृतक आरती के बाबू विनोद साह देने जाहेरी में पति मोती बाबू आ ससुर मदन मोहन कर्तव्य जान केने कहल गेल बात में आधार प्रमाण नहि भऽ रहल उच्च अदालत के ठहर रहल जानकारी देलनि। अदालत समक्ष पति आ ससुर आरोप इनकार केने आदेश में उल्लेख रहल अछि तऽ उच्च अदालत धनुषा जिला अदालत सँ भेल आदेश बदर केलक अछि। धनुषा के बटेसर में ट्रैक्टर से पिचा कऽ एक गोटे महिला के मृत्यु भेल अछि। मृत्यु भेल में बटेसर गाउँपालिका वडा नंबर 5 शांतिपुर रहनिहार 40 बरखक रेखा देवी महतो रहल छनि। महतो बृहस्पति दिन साँझ ज 10 प 257 नंबर के अपाचे मोटरसाइकिल में चढ़ि कऽ नैहर जा रहल समय विपरीत दिशा से आयल प्रदेश 2 0 0 2 0 1 प 63 66 नंबर के मोटरसाइकिल एक आपस में ठोकायल छल। लगिते पछाड़ी से लोहा बोहि कऽ आयल ज 1 त 53 58 नंबर के ट्रैक्टर महिला के पीछने इलाका प्रहरी कार्यालय सखुआ महेंद्रनगर के प्रहरी निरीक्षक दीपक कार्की जानकारी देलनि। गंभीर घायल रहल महिला के इलाज के लेल जनकपुर आनल गेल समय हिनकर बाटे में मृत्यु भेल प्रहरी द्वारा जानकारी सेहो देल गेल अछि। विपरीत दिशा से आयल मोटरसाइकिल में सवार बटेसर गाउँपालिका 3 के युवक गंगाराम महरा घायल भेल छनि तऽ हिनकर इलाज अखन जनकपुर में भऽ रहल अछि। ट्रैक्टर सहित तीनू सवारी के प्रहरी नियंत्रण में लेने तऽ ट्रैक्टर चालक मिथिला नगरपालिका 2 नकटा झिझ के प्रमोद ठाकुर के नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान भऽ रहल प्रहरी निरीक्षक के जानकारी देलनि। सांसद सब पाबनि तिहार के समय नजदीक एलो पर बाजार में बढ़ैत गेल महंगी आ कालो बाजारी के नियंत्रण कर सरकार के ध्यान आकर्षण करौलक अछि। प्रतिनिधि सभा के शुक्र दिन के बैसार में ई सब गोटे महंगी आ कालो बाजारी के नियंत्रण के साथे सहज रूप में आवत जावत कर जेहन बाट पूर्वाधार आ यातायात के उपलब्धता संबंध में सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। सांसद रघुजी पंत बाजार में व्यापक महंगी नियंत्रण के लेल मांग केलनि तऽ सांसद भगवती चौधरी पाबनि तिहार में कालो बाजारी आ महंगी के अनुगमन संगे मूल्यांकन तादुरुकता कर ध्यान आकर्षण करौने छनि। ओ मीटर ब्याज पीड़ित के लेल न्याय संपादन में समेत सरकार के ध्यान आकर्षण करौलनि। सांसद माधव सापकोटा सांस्कृतिक पाबनि तिहार नजदीक एलो पर बाजार अनुगमन के चुस्त बनाव कोनो चाँखि नहि देखल गेल प्रति यह मांग केने छनि। ओ बाढ़ि भूस्खलन में बिगड़ल बाट के विस्तार मरम्मत संभार कर तीनू तह के सरकार के ध्यान आकर्षण करौलथि। ग्रामीण बस्तीका बाटाहरूलाई सरसफाइ गर्न सङ्घीय सरकारले बजेटको प्रबन्ध मिलाओस् र स्थानीय सरकार र प्रदेश सरकार मार्फत त्यसलाई कार्यान्वयन गर्ने वातावरण मिलाओस्। उच्च शिक्षाका लागि गाउँ गाउँबाट नजिकका सहर र काठमाडौँमा आएका विद्यार्थीहरूलाई सरकारी र संस्थानका गाडीहरूको प्रबन्ध गरी दसैँमा घर फर्कने प्रबन्ध मिलाओस्। सम्माननीय सभामुख मार्फत अनुरोध गर्न चाहन्छु। धन्यवाद। लाल। अहिले चाडपर्वको कालोबजारी महँगीले गर्दाखेरि कालोबजारी मान्छे बजारमा सामान छ, बजारमा सामान छ, तर उसले लुकाउन खोज्छ। अब चाडपर्व आयो, चाडपर्वमा महँगो गरी बेच्ने, यसको अनुगमन र मूल्याङ्कन सरकार पक्षले तदारुकताको साथ सरकारले गर्नुपर्ने कार्य गरेको छैन सभामुख महोदय। त्यसरी नै अहिले मुल्की संहिता ऐन अन्तर्गत अस्ति हामीले ल्याएको मिटर ब्याजीहरूलाई त्यसको पीडितहरूलाई राहत हुने कुरामा झन् त्यो मिटर ब्याजीहरू झन् झन् चाहिँ आतङ्क, झन् झन् चाहिँ चर्को उसमा चाहिँ परेको अवस्था छ। हर दाल किलोको 250, बजार भाउ सुन्दा गुम्छ होस् आवाज, तरकारीले भाउ नै नसोध भने झैँ गर्छ, गोलमा डाँडे के किन्लास् र तैँले भनेर आँखा तर्छ। दसैँ पेस्की आउने कहिले कहिले पेस्कीमा महँगी आयो, सरकारका घर त उज्याला होलान्, नहुनेको घरमा अहिले नै अँध्यारो छायो। आउन लागेको दसैँ सम्झेर जनता मुर्छा पर्छ, सरकार गरिबको दसैँ यसपालि कसरी टर्छ? मेरो प्रश्न छ, जवाब देऊ सरकार। सांसद रामहरि खतिवड़ा पावन तिहार के समय में सुरक्षित यात्रा के लिए सड़क मरम्मत संभार कर सरकार के ध्यान आकर्षण करौने सहित प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड शुक्र दिन बझाङ पहुँचल छन्। प्रधानमन्त्री दाहाल भूकम्प प्रभावित के स्थिति बुझबाक लेल का हेलीकॉप्टर मार्फत बझाङ पहुँचल छन्। नेपाली सेना के हेलीकॉप्टर से पहुँचल प्रधानमन्त्री भोपुर बैरक में अवतरण केने छलनि। प्रधानमन्त्री के आगमनक बाद ओतुका सुरक्षा व्यवस्था कड़ा समेत कयल गेल अछि। प्रधानमन्त्री भूकम्प से अधिक क्षति रहल स्थान के अवलोकन कर आ जिल्ला विपद व्यवस्थापन समिति संग अंतर्क्रिया कर लगायत कार्यक्रम निर्धारण कयल गेल अछि। प्रमुख जिला अधिकारी नारायण पांडे प्रधानमंत्री के भूकंप से प्रभावित ठाउँ देखाब तैयारी कयल गेल जानकारी देलनि त असोज 16 गते बझाङ के तनकोट आ चैनपुर आसपास केन्द्र बिन्दु बनाक भूकंप आ एहि के बाद पराकम सब जिला के विभिन्न स्थान में क्षति पहुँचौलक अछि। भूकंप के कारण एक गोटे के मृत्यु भेलै त अन्य गोटे घायल सेहो भेल छनि। घायल 20 गोटे मध्ये 13 गोटे इलाज पश्चात घर घुरल छनि त 5 गोटे के अन्यंत्र रेफर कयल गेल अछि। जिला अस्पताल में 2 गोटे इलाजरत रहल छनि त जिला में इलाजरत घायल सबके अवस्था अखन सामान्य रहल प्रशासन द्वारा जानकारी देल गेल अछि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल समक्ष नेपाल के लेल 5टा देश के राजदूत अपन अपन ओहदा के प्रमाणपत्र पेश केने छनि। समारोह में परराष्ट्र मंत्री नारायण प्रसाद साउद लगायत नेपाल सरकार के उच्च पदस्थ अधिकारी सभक उपस्थिति सेहो देखल गेल छल। सांसद सब सरोकारवाला के चाँख आ अखन के आवश्यकता के ध्यान में राखि विद्यालय शिक्षा के एकीकरण आ संशोधन कर बनल विधेयक 2080 के आगा बढ़ाब सुझाव देलक अछि। प्रतिनिधि सभा के शुक्र दिन के बैसार में ई विधेयक ऊपर के छलफल के क्रम में ई सब गोटे देश के परिवर्तित अवस्था आ विभिन्न निकाय संग भेल समझौता के आधार में विधेयक के आगा बढ़ाब सुझाव देने छनि। विधेयक ऊपर के छलफल के क्रम में नेपाली कांग्रेस के मुख्य सचेतक रमेश लेखक संविधान के भावना अनुरूप असंतुष्ट पक्ष के सेहो सरकार के सेहो मध्यनजर क क विधेयक के आगा बढ़ाब परत जिक्र केलनि। विधेयक के आवश्यकता अधिक रहला से सरकारवाला के विचार के छलफल क क सदन से आगा बढ़ाब परत हिनकर कहब रहल अछि। ओ विधेयक में देखल गेल चिंता आ चाह के सेहो गंभीर रूप में लेबो ऊपर जोर देलनि। हामीले नै छलफल गरेर समेटेर र आम नागरिकका पनि धारणाहरू बुझेर सदनले नै यसलाई अगाडि बढाउन सक्ने भएको हुनाले यो सदनबाटै अगाडि बढाएर चाँडो यसलाई किनारामा पुर्याउन उचित हुन्छ भन्ने मलाई लाग्छ। अर्को विषय भनेको विभिन्न कोणबाट यो विधेयकमा विषयहरू उठेका छन्। खास गरेर यो विधेयक संविधानको भावना अनुरूप बन्नुपर्छ भन्ने कुरा पनि उठेको छ र यो विधेयकमा सरोकारवालाका धेरै चिन्ता चासोहरू व्यक्त भएका छन्। जस्तो शिक्षा भन्ने बित्तिकै विद्यार्थीलाई केन्द्रबिन्दुमा राख्नुपर्ने होला, त्यसका सँगसँगै विद्यार्थीको निःशुल्क शिक्षाका कुरा छन्, अनिवार्य शिक्षाका कुरा छन् र विद्यालय सञ्चालन गर्नका लागि शिक्षकहरूका विषय, अभिभावकका विषय, राहत शिक्षक भनेर धेरै ज्यादा चर्चा भइराखेको विषय दृढतापूर्वक यसलाई टुङ्ग्याउनुपर्छ भन्ने मलाई लाग्दछ। तर सरकारले चिन्ता चासोहरू व्यक्त भए। अहिना एमाले के सांसद रघुजी पंत विधेयक सदन में एलाक बाद सरकार सरोकारवाला संग केने सहमति प्रति असंतुष्टि जनौलनि। ओ सांसद अपन दृष्टिकोण के आधार में विधेयक बनाबा आ संविधान के भावना से बाहर जाय नहीं मिलत कहैत संसद के कार्यक्षेत्र के सेहो सरकार हस्तक्षेप कर नहीं सकत तर्क केलनि। यद्यपि ओ एहि विषय में आयल चाँक के संबंध में सदन में छलफल कर धारणा रखलनि। वास्तवमा भन्ने हो भने त संसदले एसर्ट गर्ने हो भने त यो विधेयकलाई फिर्ता गर्नु पर्थ्यो। तिमीले गरेको सम्झौताहरू यो विधेयकमा कर्पोरेट हालेर यो विधेयकमा सामेल गरेर लिएर भनेर यो संसदले एसर्ट गर्नु पर्थ्यो। गर्नु पनि पर्छ परेको बेलामा संसदलाई हेप्न पाइँदैन नि। सरकारले संसदको कार्यक्षेत्रलाई ओभरल्याप गर्न पाइन्छ। विधेयक संसदमा दर्ता भएको छ, त्यो विधेयकभन्दा फरक सम्झौताहरू सरकारले गर्दै हिँड्न थाल्यो भने विधेयकको सही ढङ्गले निर्माण कसरी हुन्छ? त्यसैले एउटा गम्भीर गल्ती भएको छ। तर पनि राष्ट्रको लागि यो विधेयक अत्यन्त महत्त्वपूर्ण छ र हामी सांसदहरूले विधेयक बनाउँदा यो विधेयक र यो विधेयक आइसकेपछि भएका सम्झौताहरूलाई हेर्ने हो भने त्यो हाम्रो संविधानले स्वीकार गरेको सभामुखमा टुङ्ग्याउँछु सङ्घीय संरचनासँग मेल नखाने कुराहरू पनि कतिपय देखा पर्छन्। त्यसैले यो माओवादी केंद्र के सांसद जनार्दन शर्मा विद्यार्थी आ शिक्षक के दिस आयल सुझाव आ शिक्षक संग भेल समझौता के सेहो विधेयक मार्फत संबोधन कर जेहन आगा बढ़ पड़त जिक्र केलनि। विधेयक के विशेष महत्व रहला से एहिके प्रभावकारी बनाब हिनकर कहब रहल अछि। यहाँ सम्झौता भएका कुराहरूलाई पक्कै पनि मन्त्रीजीले कसरी सोच्नु भएको छ भन्ने कुरा यहाँ आउने नै छ। के सम्झौता भएर, कस्ता सम्झौता भएर यसमा कसरी हामी त्यसलाई समावेश गर्छौँ, ती सम्झौताहरू हाम्रो कानुन सम्मत संविधान सम्मत नै छन् होला, हुनुपर्छ भन्ने कुरा पनि म राख्न चाहन्छु। र मात्रै हामीले हामीलाई आज हाम्रो राष्ट्रियतालाई सुदृढ गर्ने, हाम्रो संस्कार, हाम्रो संस्कृति र हाम्रो उत्पादनलाई वृद्धि गर्ने र एउटा असल संस्कारको शिक्षा निर्माण गर्नका लागि गम्भीरतापूर्वक यसमा छलफल गर्नुपर्ने आवश्यकता भएको हुँदा यसलाई सामान्य अरू विधेयक त सबैको महत्त्व छ, तर पनि यसको विशेष महत्त्व छ भन्ने कुरा म राख्न चाहन्छु र यसरी मात्रै हामी यसलाई प्रभावकारी बनाउन सक्छौँ। अन्यथा हाम्रो विधेयक आउने, त्यसमा फेरि विवाद हुने र संसदमा पनि आएर त्यसलाई हामी एउटा सहमतिमा टुङ्ग्याउन सकेनौँ। हामी सबैका विचारहरूलाई, विज्ञहरूका विचारहरूलाई पनि लिएर सबैका आवश्यकताहरूलाई, सबैका ज्ञान क्षमतालाई यहाँ प्रयोग गर्न सकेनौँ, संशोधन गर्न राम्रोसँग सकेनौँ भने फेरि यो हाम्रै अर्को युगसम्मका लागि फेरि हामीले जिम्मेवारी पुरा नगरेको हुन्छ। अहिना अन्य सांसद सब सेहो शिक्षा के गुणस्तर वृद्धि आ आम सरोकारवाला के चाँक के संबोधन कर जेहन विधेयक के पूर्ण बनाव धारणा रखलनि। एहिसँ पहिने बैसार में सांसद गणेश पराजुली प्रस्तुत केने विधेयक के संबंध में जनता के सुझाव लेबाक लेल प्रचार कयल जाइत कहैत प्रस्ताव अस्वीकृत भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगैत छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।